जय मिथिला। हम केहन अहाँ सब केहन छी? हम आशा करै छी अहाँ सब बहुत सुंदर है, बहुत नीक रहैत है। तो दोस्त केहन छी अहाँ सब गोटा अपन कमेंट में राय जरूर बतायब। हम एहि वीडियो में अहाँ सब गोटा के बता रहल छी फेसबुक के एकटा नया अपडेट, जे कि बहुत बेहतर अपडेट आबि गेलै अहाँ सब गोटा के लेल। हम लाबि रहल छी एहि वीडियो में, तऽ अहाँ सब गोटा एहिके लेल तैयार भऽ जाउ। एहि वीडियो में हम अहाँ सब गोटा के बतायब जे फेसबुक के जे क्राइटेरिया छलै 60,000 मिनट के वॉच टाइम आ 5,000 फॉलोवर के, से फेसबुक हटा देलकै। तऽ जी हाँ, इस वीडियो के पूरा देखेबासँ पहिने जे छै से अहाँ सब वीडियो के लाइक कऽ दियौ आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ लेब। फेसबुक पेज से देखै छी तऽ पेज के फॉलो सेहो कऽ लेब। चलू वीडियो के आगू बढ़ै छी। तऽ देखियौ, फेसबुक के क्राइटेरिया छलै 60,000 मिनट के वॉच टाइम आ 5,000 फॉलोवर पूरा करै लए, ठीक ने? लेकिन अब फेसबुक जे छै से अपन क्राइटेरिया के डिस्ट्रॉय कऽ देलकै, हटा देलकै। आब अहाँ सब गोटा जे भी कंटेंट अपलोड करबै ओकर रेवेन्यू जे छै से अहाँ सब गोटा के एकदम हाल फिलहाल में भेटैत रहत। अहाँ सब गोटाके कोनो एहिके चिंता नहि लेबऽके। फेसबुक अहाँके देखत जे अहाँ रेगुलर कंटेंट अपलोड करै छियै तऽ अहाँके कंटेंट पर जे छै से ऑटो मतलब ऑटोमेटिक जे छै से ऐड चलेनाइ स्टार्ट कऽ देत। आ जहीं ऐड चलनाइ स्टार्ट भऽ जायत अहाँके कंटेंट पर तऽ अहाँके जे छै से रेवेन्यू भेटनाइ स्टार्ट भऽ जायत। तऽ ई बहुत बढ़िआँ अपडेट छै फेसबुकके तरफसँ, जे कि अहाँ सब गोटाके भेटत, सब गोटाके भेट जेतै। बस अहाँके रेगुलर लाइव अबैके, रेगुलर जे छै से वीडियो अपलोड करैके। ई बहुत बड़का अपडेट लऽ कऽ एलै फेसबुक, जे कि सब गोटाके भेट गेलै आ लगभग भेटो रहल छै। यदि अहाँके नहि भेटल है तऽ अहाँके की करैके, तऽ ओहिके लेल जे छै से अहाँके प्ले स्टोरमे जाके, प्ले स्टोरमे जाके जे छै से अहाँके अपन प्ले स्टोरमे जाके फेसबुक अपडेट कऽ लैके। फेसबुक अपडेट जखन भऽ जायत तऽ ओकरा आबिकऽ चेक करबै। चेक करलाके बाद नहि आयत तऽ अहाँ की करब, तऽ 1 महीना तक रेगुलर अपन कंटेंट अपलोड करियौ। कंटेंट अपलोड केलाके बाद जे छै से अहाँके जबरदस्ती फेसबुक पर से यदि अहाँ चाहै छी ओकरा लैके तऽ लर्न मोर पर क्लिक करबै। लर्न मोर पर जे नीचा एहिमे इंटरेस्टेड रहै छै, एगो लर्न मोर रहै छै, ओहि पर क्लिक करबै आ एकटा फॉर्म आयत छोटा सा, फॉर्मके फिल कऽ देबै। फिल केलाके बाद जे छै से ओकरा सबमिट कऽ देबै, जाहिमे कि अहाँके अपन ईमेल I D डालैके, अपन नाम डालैके, फेसबुकके you R L जे छै से कॉपी कऽ कऽ डालि दैके, बस ओकरा I am interested पर क्लिक कऽ देबै। अहाँके जे छै से 24 से 25 घंटा या 2 दिन जाय जे छै से अहाँके ओ वाला I am interested वाला ऑप्शन जे छै से सेटअप वाला ऑप्शनमे कन्वर्ट भऽ जायत अपने आप, ठीक ने? तऽ I hope कि वीडियोमे अहाँ सब गोटा बुझि गेल हेबै जे फेसबुक पे ई नया अपडेट केहन सुन्दर छलै आ बहुत नीक अपडेट छै। एहिके बारेमे बहुत गोटाके एखन तक पतो नहि छै आ जकरा पता छै से तऽ हम बताए रहल छी अहाँ सब गोटाके। किएकि हमरा लगैए जे अहाँ सब गोटाके बतेलासँ हमरा बहुत खुशी होइए अपना आपमे, जे हम बड़का बड़का सेटअप सब मतलब सबसँ की करै छियै तऽ मङ्गबै छियै आ बहुत गोटाके कॉन्टेंटके देखै छियै। सबसँ पहिने अहाँके सबके जानकारी जे छै से हम सबसँ पहिने दऽ रहल छी सब चीजके, चाहे ओ फेसबुकके अपडेट रहै, चाहे ओ यूट्यूबके अपडेट रहै, हम सबसँ पहिने अहाँके सब वीडियो जे छै से पहुँचाबऽके कोशिश करै छी। तऽ अहाँ सब वीडियोके लाइक कऽ देबै आ चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर से कऽ लेब। फेसबुक पेजसँ देखै छी तऽ पेजके फॉलो जरूर कऽ लेब। चलू भेटै छी नवका वीडियो तक के लिए। जय मिथिला, जय मैथिली।